नमस्कार, बहुत बहुत स्वागत है लाइव बातचीत में। और एखुनका जे एपिसोड छै ताहिमे कला सँ रोजगार सम्प्रति एखन हमरा संगे बातचीत करबाक लेल पवन झा जी और कमल कश्यप हमरा संगे रहता। कश्यप कमल और संगीत नाटक अकादमी भारत सरकार में कार्यरत छथि और कला के लऽ कऽ जाहिमे अपन कला आदि आदि के लऽ कऽ जे छै से देश स्तर पर घुमै छथि, ओकरा जगजियार करबाक कोशिश कऽ रहल छथि। तऽ एखन जे हमरा सभक बातचीत अइ ओहि बातचीत में खास कऽ हमर ई कोशिश है जे बातचीत सिर्फ ओहि मुद्दा पर कयल जाय। लॉकडाउन के बाद बहुत रास नौकरी जा रहल छै, जते बहुत गोटे बेरोजगार हेता, नौकरी सृजन केना हेतै, रोजगार केना बनतै, केना हेतै, मिथिला मैथिल के कतऽसँ नौकरी भेट सकै छनि, कोन कोन क्षेत्रसँ रोजगार सृजन भऽ सकै छै। तऽ कुल मिला कऽ एखन जे हमर बातचीत करबाक मुख्य एजेंडा अइ ओ वएह विषय अइ। ओहिमे ओ तमाम विषय हमरा संगे रहत जे विषय पर, जे विषयसँ रोजगार भऽ सकैत छै, रोजगार सृजन भऽ सकैत छै, जाहिसँ लोक लाभान्वित भऽ सकैत छथि। तऽ कलासँ सेहो रोजगार भऽ सकैत छै, कोन तरहें ओहिमे कलाके विभिन्न प्रारूपमे, विभिन्न आयाममे केना मैथिल जन अपना आपके ओहिठाम राखि सकैत छथि, अपना आपके साबित कऽ सकैत छथि। तऽ पवन जी हमरा संग किछु काल में जुड़ता। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन पवन भाई अहाँके। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। कला सँ रोजगार, हालांकि कमेंट से एखनो नहीं देखा रहल है, तऽ लगैया जे फेर हमसब प्रतिक्रिया शायद नहीं लऽ सकब जे हिस्सा छै। आवाज गूंज रहल है अहाँके। नहीं, आवाज ठीक है। नहीं, अहाँ हेडफोन लगेने छी ताहि दुआरे छै, सम्प्रति ओहिना रहल जाय। तऽ कला कला से आवाज गूंज रहा, आवाज नहीं हमरा दिस ठीक है आवाज। आवाज आबि रहल है हमर? अहाँके आवाज इको बेसी आबि रहल है, कटि रहल है। आब आब ठीक अबैया आवाज? हाँ, आब ठीक है, ठीक है। हाँ, ठीक ठीक छै। तऽ चूँकि महामारी के समय छै और एहि महामारी के बाद जे छै से पूरा दुनिया रिवाइव भऽ रहल छै, एक तरह से कही जे एकटा नया पटकथा लिखल जा रहल छै। और बातचीत जे हमसब कऽ रहल छी ओहि बातचीत में नौकरी देख रहल छी, रोजगार देख रहल छी। अपने कला से जुड़ल लोक छी, कला में कोन कोन तरहक रोजगार के अपने होइत देखै छी? ललित जी, कला के कने हम दोसर तरह से व्याख्या करी। कला के जे अपन पहिले कला की छियै एहि पर कने बात करी 2 मिनट, तकर बाद हम सब प्रश्न लेब और ओहिमे रोजगार के संभावना पर गप करी। जी, कला मुख्य रूप से आमतौर पर हमरा सब जे प्रस्तुति परक कला जेना म्यूजिक, डांस, थिएटर, पपेट्री ई सब भेलै, और विजुअल आर्ट्स जेना स्कल्पचर भेलै, पेंटिंग भेलै, एतेक तक सीमित साधन छै। मुदा हमर सबके जे समाज रहलै ने, इवन कि कोनो मनुष्य के समाज बगैर कला के वो समाज छैहे ने। और आइ चूँकि एहन लॉकडाउन और ई कोरोना काल जे चलि रहल छै, एहि कोरोना काल के बारे में हमसब कला के नव रूप से व्याख्या करै छियै या कला में रोजगार तलाशै छियै। मुदा जब मूल रूप से देखी तऽ हमरा सबके समाज के स्थापना जे छै से कला के ध्यान में रखैत आ व्यक्ति और जाति विशेष कऽ के एकटा वर्ग विशेष बना देल गेलै विशेष कला के लग। तऽ सबसे पहिले हमरा कला के जे विराटता छै ओहि के बारे में कनेक 2 लाइन बुझऽ पड़त जे सब कॉन्टिनेंट के फिलॉसफी कला के की कहै छै और यूरोपीय सब कॉन्टिनेंट कला के केना तकै छै। कला छै हमर सबके जे ई अपन उपमहाद्वीप के जे दर्शन छै कला के बारे में, ओ दर्शन अलग छै और यूरोपीय उपमहाद्वीप के कला के कौशल नाम सेहो देल गेलैया। तऽ जे कला जे मूल रूप से तऽ कला रोजगार परके छलै। आब जेना अहाँ देख लियौ, आइ से 200 वर्ष 100 खपरा के घर छला, अहूँ लग छल हैत गाम में देखने हेबै, तऽ खपरा के बनबै छल? अपना सब ओहिठाम जे माटि के मूर्ति कला बनबै छै ओ एकटा जाति विशेष के कला छै। समाज के एकटा वर्ग एहन छै जकर काज छै रसन चौकी बजेनाइ, ओ कला ओकर छलै। तऽ समाज के अपन सबके समाज के जे संकल्प पर भेल छै आधुनिक युग में आबि कऽ, आधुनिक ओ तऽ ओ सब सब जाति छलै रोजगार, कला रोजगार छै। तऽ आइ के युग में कला के लऽ कऽ जे हमसब रोजगार एकटा एकटा औद्योगिकीकरण के बात जब करी तऽ एखन बहुत संभावना छै। और खास कऽ हम जहाँ तक देख रहल छियै ओहि हिसाबसँ ई जे क्षेत्र छै, कला के जे क्षेत्र छै, एकर व्यवसायीकरण और एकर औद्योगिकीकरण भेबे नहि केलैया सही मायने। और यह एगो मौका छै। एखुनका जे परिवेश छै, एखन जे मानसिकता बदलि गेलैया, तऽ व्यक्ति जँ अपन गुण के औद्योगिकरण रूपसँ या व्यावसायिक रूपसँ शुरू करे और एकटा प्रॉपर जेना मार्केटिंग प्रोसेस छै ओहि प्रोसेस में लऽ कऽ, तऽ कला में संभावना बहुत बेसी छै, रोजगार जरूर छै, बहुत रोजगार छै। जी, जेना अपने कहल कि समय रहल छै, चीज के परिभाषा बदलैत गेलै और ओकरा बाद ई कोरोना जे छै से वैश्विक स्तर पर एकटा नया चीज लिखबाक लेल सबके प्रेरित कऽ देलकै। एकटा बात जे छै से एहिठाम से भऽ रहल छै। चूँकि हम कला के विभिन्न आयाम जे छै से अहाँ कहलियै, ओकर विभिन्न रूप पर अहाँ बात कऽ रहल छी, तऽ हम सबसँ पहिले रंगे मंच दिस जाय, कारण एहि दुआरे जे अपना ओहिठाम जे कला अखनका कालांतर में जे कला के परिभाषा रहलै से कला के हमसब रोजगार के रूप में हमरा सब ओहिठाम अपना सब ओहिठाम नहि देखल गेल। अगर केओ कला से जुड़ल लोक छै तऽ सीधे ओकरा नचनिया गबनिया कहि ओ अहूँ के भेटल, ओ कतौ ने कतौ हमरो भेटल जी। ओ ततेक काल तक समाज एक्सेप्ट नहि करै छै जतेक काल तक पवन जी स्वयं के स्थापित नहि कऽ देलखिन। तऽ रंगमंच सँ जे छै आब ई तऽ जरूर भऽ गेलै जे बहुत रास बच्चा आबि रहल छै, रंगमंच में जा रहल छै, तऽ रंगमंच में कतेक स्कोप छै कला के, नौकरी के? हेयो हेयो, हम अहाँके प्रश्न के कने दोसर तरीका से कहै छी। एकर एकर पृष्ठभूमि कने देखबै तऽ संभवतः दोसर एंगल हुए। जी, एहिसँ पहिले एकर पृष्ठभूमि में जइयौ तऽ पूरा देश में रंगमंच मतलब प्रस्तुति परक कला से शायद अहाँके प्रश्न संबंधित है जे पूरा देश में 90% जे कलाकार छै ओ नोटिसे में नहि छै, छै कि नहि? आब हम अहाँ गाम में रसन, अहाँ गाम में रसन चौकी बजबै छै या सलहेश, एकटा छोट उदाहरण दै छी, या सलहेश नाच करै छै या महराइ गबै छै, हमसब ओकरा शहर में आबि कऽ कला कहऽ लगलियै, मुदा ओ ओकर जीवनचर्या छै। बिल्कुल। ओ एकटा समाज में एक समय छलै जे एकटा वर्ग विशेष के काज छलै रसन चौकी बजेनाइ, लेकिन ओ ओकर कला छलै और जीवन यापन के लेल ओकर व्यवसाय किछु और छलै। मुदा मुदा परिवेश बदललै और आधुनिक युग में आबि कऽ ई चीज साबित भेलैया जे कला सेहो पेट पालै के, जे अहाँ सिर्फ कलेटा या करी, रसन चौकीए बजाबी या नाचे करी, तऽ ओ नाच करितो अहाँ अपन पेट पालि सकै छी आ पालै छै आ पालै छलै। देखियौ, मनोरंजन जो एहि प्रस्तुति परक कला के जे सब दूटा मैसेज होइ छै, मैसेज छै के पाछू, एकटा छै मनोरंजन आ दोसर छै छै ने, तऽ समाज के मैसेज और मनोरंजन ई दूटा मुख्य उद्देश्य छलै कला के प्रति, मनुष्य के अपन जीवन से अलग हटि कऽ प्रोफेशन जकरा कहै छी। तऽ जब मनोरंजन के लेल कला छै तऽ जब मानि लिअ रंगमंच एखन व्यावसायिक बहुत कम लोक के, जो 1000 आदमी रंगमंच करै छै तऽ ओहिमे 2-4 टा के व्यावसायिक रूप से रंगमंच एखन पेट पालि रहल छै, जे प्रैक्टिकली दिल्ली एहन शहर में हम देख रहल छी। ओहिमे से आधा आदमी एखन ओहि दौर में छै, सबके नहि भऽ पाबि रहल छै जे कला से या रंगमंचे से ओकरा अपन पेट पले। तऽ ई चीज जे छै, ई चीज आइ के युग में मनोरंजन और मैसेज जो दूटा मुख्य उद्देश्य लऽ कऽ चली तऽ रंगमंच अपन फॉर्मेट बदलि लेलकै। वर्तमान जहन से सिनेमा के आविष्कार भेलै, टीवी के आविष्कार भेलै और एखन वेब सीरीज वगैरह सबके आविष्कार भेलै, तऽ ओ इलेक्ट्रॉनिक मीडियम में एलै, कला अपन स्वरूप कनेक बदलकै, व्यावसायिक रूप, व्यावसायिक स्वरूप लेलकै, ओकर दिन दुनिया ठीक ठाक चलि रहल छै। ओहिमे से किछु लोकके, किछु लोक ओहि दौड़मे छै। तऽ हमर ई कहबाक माने जे कोनो कला, मनोरंजन आइयो छै, मैसेज आइयो छै, दूटा उद्देश्य, ओ अपन फॉर्मेट स्टेज से निकलि कऽ टीवी और रेडियो इलेक्ट्रॉनिक मे आबि गेल। कहबाक ई माने जे अपग्रेडेशन मंगै छै सब किछु, बुझलियै आइ के डेट में। अच्छा, अपग्रेडेशन के अलावा जे एकटा सिनेमा के दायरा छै या सिनेमा के लोकक जे दायरा छै, ओ दायरा एकटा समूह छियै, फिल्म इंडस्ट्री से जुड़ल लोक या ओ समूह, ओकरा आम जनता देखै छै। तहिना रंगमंच के जे व्यावसायिक लोक छथि, जे व्यावसायिक रंगमंच में काज करै छथि, हुनका एकटा एहि तरहक अपन ऑरा बनबऽ पड़त छै ने। तऽ ई चीज कनेक छै, रोजगार के संभावना बहुत बेसी छै, मुदा समय लगतै और एकर मॉड्यूल कने चेंज करऽ पड़तै। ई बात तऽ तय छै जे कला सब दिन व्यावसायिक सब दिन रहलैया सत्ता के संरक्षण में, तखने ओ बढ़लैया। मुदा हम अहाँके किछु अलावा जे कला छै अपना सब दिस, रंगमंच तऽ पूरा कला के एकटा छोट पार्ट छै। एकर अलावा हम अहाँके एकटा उदाहरण देब। कंपनी छै जे अपना सब दिस, अपना सब दिस और जे कला छै, जे पारंपरिक कला जेना हमरा सबके छलै, ओहि कला के व्यवसायीकरण भेलै। जे सिक्की मौनी छै अपना सबके, मिथिला पेंटिंग छै अपना सबके, केथरी नहि सीबै छलियै जकरा सुजनी कहै छियै, बंगाल बांग्लादेश, बांग्लादेश में ओ कांथा छै। तऽ एकर सबके व्यवसायीकरण भेलै, धीरे धीरे एकरा औद्योगिक स्वरूप देल गेलै, मतलब सेल्फ हेल्प ग्रुप मिला कऽ एहि टाइप के बहुत रास लोक काज करै छै। हमरा सबके आब ओहि सब पर सेहो ध्यान देब। नतीजा ई छै जे अपने कला के प्रति हमसब कनेक भावनाहीन कऽ दै छी। ताहि दुआरे की छै, एकर व्यवसायीकरण के संभावना कनेक क्षीण भऽ जाइ छै। और पहिले अपना कॉन्फिडेंस रहत तहन ने एकर व्यवसायिक स्वरूप देबै हम। हाँ, तऽ व्यवसायिक स्वरूप दै के सब करऽ पड़तै। ई एकटा पैघ कारण छै, ई एकटा पैघ होमवर्क छै हमरा अहाँके लेल, जे समाज में जे केओ कलाकार छथि मूल रूप से। लेकिन कला के जे समग्र रूप से देखबै तऽ रंगमंच ओकर एकटा छोट 2% 5% वाला पार्ट छै, बाकी 95% जे कला छै, जेना ओ कला के समग्र रूप से देखबै तऽ कला व्यावसायिक होय के एखन सबसे नीक मौका छै जे हमसब चाही तऽ ओकरा कऽ सकै छी। बिल्कुल, बहुत सुंदर। गाँव में चूंकि एखन सब पलायन कऽ कऽ गाँव में जा रहल छै, हमरो अहाँके मोन होइया जे समय रहते तऽ हमहूँ सब गाँवे में रहितहुँ। कोन कोन एहन चीज छै, सुजनी के बात केलहुँ, अहाँ एप्लिक कटवा के बात केलहुँ, तऽ ई सब जे छै से फेमस भऽ चुकल छै। मिथिला पेंटिंग छै, ई सब फेमस चीज भऽ गेल छै। बहुत गोटा काज कऽ रहल छै, बहुत मार्केटिंग भऽ रहल छै एहिके। एकरा से इधर जे छै से कोन कोन, जेना अहाँ कुम्हार के बात केलहुँ हेँ, तऽ कुम्हार वाला जे माटि के जे सेगमेंट छै ओ प्रायः खत्म जेना भऽ गेल छलैया। बहुत दरभंगा के बात कहि रहल छी, दरभंगा कुम्हरटोली में, दरभंगा के जे अहाँके की कहै छै, दरभंगा किला के बगले बगले जे कुम्हरटोली कुम्हार लोकनि के, पंडित लोकनि के घर सब छै, ओहिमे सरस्वती पूजा के समय में हम ओहिठाम छलहुँ हेँ। ओहि पूरा कुम्हरटोली में गोटा जे छै से 2 गोटा चाक चला रहल छै। आप देख सकै छी बड़का रेशियो में दरभंगा जे गढ़ छलैया ओहिमे 2टा चाक मात्र चलि रहल छै। हमरा किछु काज करबाक छल, किछु लाइव शूट करबाक, तऽ ओहिठाम जे छै से ओ हमरा कहलनि जे नहि एखन तऽ हमसब मूर्ति बना रहल छी, चाक चलि रहल छै पूरा इंटायर जे कम्युनिटी छै ताहिमे। तऽ की एहि उद्योग के हमसब विभिन्न रूपे जे छै से बढ़ावा दऽ सकै छियै? ग्लोबल वार्मिंग जे छै, ग्लोबल वार्मिंग में हमरा सब जे छै से जे भाण, मतलब चुकिया जकरा कहै छै, कलकत्ता में भाण कहै छै, तऽ की चाय दुकान पर हमसब ओ भाण यूज कऽ सकै छी? लालू जी के बहुत सुंदर कहल छलनि जखन ओ रेल मंत्री रहथि जे भाण में चाय भेटतै ओकर सुगंध एकटा अलग तरहक भऽ सकैत छै, ओ ओहिसँ पृथ्वी के कोनो क्षति नहि छै, रोजगार बढ़ि जेतै, दीप दिवाली छै या मूर्ति सब जे छै, जे खिलौना सब छै, तऽ ई एकटा एकरा एकरा कोन तरह आगाँ लऽ कऽ जायल जा सकैए? देखियौ, हम अहाँके एहि पर काज केलहुँ हेँ। अहाँ तऽ दरभंगा के बात कहै छियै, हम अहाँके अपन दुनू बगलक महिलाम भटसिमर के दुनू कातक दूटा गाम के नाम लै छी। अपना सबके सिमरी एहि कात आ ओहि कात सहुरिया, दुनू ठामक नाम कहै छी। चाक जे छै से चाको आब ओ बिजली पर चले वाला एलै, बिल्कुल, आ चला रहल छै, चलि रहल छै। दू लेवल पर काज करऽ पड़तै। सबसँ पहिल लेवल पर हमरा अहाँके जे आम नागरिक छी, हेयौ हमरा अहाँके गाम में दुर्गा बनै छथि तऽ सलहेश के मूर्ति बनै छथि तऽ ओ एखन तक माटि के बनै छै, लेकिन अहाँ राजेनगर चलि आउ तऽ राजोनगर में हम प्लास्टर ऑफ पेरिस के मूर्ति देखलियै, जकर टोटल बनै से लऽ कऽ खत्म होइ तक एकेटा काज छै, पोल्यूशन बढ़ेनाइ। ठीक छै, जकर नतीजा आइ कोरोना सन बात देख रहल छियै, 9टा कीड़ा जे देखबो नहि करै छै और एतेक कृत्रिम होइए। तऽ सामाजिक लेवल पर ई सब चीज के, जेना अहाँ कहलियै भाँड़ के, मतलब जेना चुकिया, जेना माटि के बर्तन, एहि सब चीज के हमरा अहाँके घर में दीपो जे दीप दिवाली में भगवती सिर में जरैया देखबै तऽ बहुत रास घर में ओ इम्पोर्टेड दीप रहै छै। तऽ से नहि, यूजर के बढ़बै के प्रोत्साहन के काज छै समाजसेवी के, नंबर 1। नंबर 2, जे एहि तरहक शिल्प, एकरा सबके शिल्पकारी कहल जेतै, कहल जाइ छै, तऽ शिल्पकारी के प्रोत्साहन देनाइ सेहो आवश्यक छै। हुनका सबके प्रॉपर ट्रेनिंग, हम एकटा एहिठुमका दूटा जे शिल्पकार छलाह सिमरी के, हुनका से बैस के करीब 2 घंटा बात केलहुँ, ऑन रिकॉर्ड यूट्यूब पर सेहो छै। तऽ ओहि शिल्पकारी वाला हुनका सबके थोड़े प्रॉपर मॉडर्नाइज कऽ कऽ, जेना होइ छै ने जे धोती पहिर कऽ ऑफिस जेबै से, आ कने टाई कोट पहिर कऽ MNC में जेबै से, तऽ एकटा जे काज के डिमांड छै ओहि डिमांड के हिसाबसँ एकटा ओहि लेवल पर काज करऽ पड़तै। दोसर लेवल पर प्रोडक्ट समाज में यूज, कारण छै जे देखियौ हमरा अहाँ गाम में रहै छी, 2टा पाइ हम अहाँ कमायब तऽ खर्चा कतऽ करबै, गाम पर का कृतुका के दोकान पर, हँ, तऽ ओ पाइ फेर घुमि कऽ कृतुका घर में गेलनि, फेर ओ पाइ घुमि कऽ जे ओहिठुमका किराना दोकान छै राम भाई के, हुनका दोकान में जेतनि। तऽ पाइ के रोटेशन ओहिठुमका समाज में हेतै, ओ पाइ ओ चाइनीज की कहै छै जे दीप दिवाली में नहि जेतै। एक लेवल ई भेलै जे यूजर बढ़बऽ पड़तै, ओकरा मोटिवेट करऽ पड़तै, जेकर एखन सबसँ पैघ अनुकूल माहौल छै। कोरोना डरे सब आदमी अपन अपन जीवन के समीक्षा कऽ रहल छै। व्यक्ति जे लॉकडाउन में घर में बैसल छै, इम्हर उम्हर भागि रहल छै, ओ हर आदमी अपन जीवन के समीक्षा करै छै। ठीक ओहिना जेना हमसब शमशान से घुमि कऽ अबै छी ककरो जरा कऽ तऽ मोन नहि बड़ा रहैया, ठीक ओहिना। तऽ एकटा ई छै समाज के मोटिवेट करे के एखन सबसँ बढ़िया मौका छै। दोसर लेवल पर ओहि चीज के जखने कंज्यूमर बढ़तै तऽ ओकर प्रमोट हेबे करतै, एकटा तऽ ई भऽ गेल। दोसर और सबसँ पैघ चीज जे एहि चीज के जे आइ तक हमरा सबके समाज में जातिगत कर्म व्यवस्था छलै, ओकरा कनेक तोड़ऽ पड़तै। ठीक छै, व्यवसायिक करबै तहन तऽ देखियौ जेना जुत्ता के काज छै, जुत्ता बनबै, एकटा बड़ा सुन्दर एकटा सेमिनार भेल रहै एहिठाम तऽ दिल्लीए में, तऽ ओहिमे एकटा वक्ता रहथिन, एक जाति विशेष के कर्म पर बजैत रहथिन, तऽ ओ रहबो करैत जे बौआ हमर काज जब चर्मकारी छल तऽ आइ जूता के सबसँ पैघ फैक्ट्री हमर तोहर धिया पुता के किया नहि अइ देश में? किया नहि? बहुत सुंदर बात, बहुत बढ़िया। किया नहि अइ किया नहि अइ देश में ओहि चीज के? कियाक तऽ हमसब अपना आप के अपन कर्म के हीन बुझऽ लगलियै। हैं आइ तऽ ई मोटिवेशन करऽ पड़तै, कंज्यूमर बढ़बऽ पड़तै, प्रोडक्शन तऽ अपने आप निकलतै यौ, लोक सब दौड़ कऽ जेतै। एखन बड़ा मानसिक एहन स्थिति छै जे ई सही मौका छै हथौड़ा मारे। अहाँ एहन एहन समाजसेवी और जागरूक करे वाला लोक के ई प्रायोरिटी पर रहक चाही। जे हमर काज है शिल्पकारी, हाँ शिल्पकारी तऽ जब सबसे दुनिया में सबसे पैघ शिल्पकार हमरे जाति के लोग किया नहीं? बिल्कुल, बहुत सुंदर बात। प्रश्न आबि रहल है, देख लेबै जी। कनेक जे छै से प्रश्न नहि आबि रहल है, हमरा प्रश्न नहि भेट रहल है। विक्रांत कनेक काल पहिले विक्रांत देख रहल छलाह, हमरा प्रश्न नहि भेट रहल है। भऽ सकै छै किछु टेक्निकल स्नैग हेतै फेसबुक के। हमरा विक्रांत कनेक काल पहिले देख रहल छलथि। विक्रांत झिझिया पर बहुत काज कऽ रहल छै, जे मतलब मधुबनी में या मिथिला में झिझिया मतलब विक्रांत जेना भऽ रहल छै, ई एकटा। तऽ जो झिझिया भऽ रहल छै तऽ फेर अलग अलग फॉर्मेट मे या पवन जी जे छै से अपना ओहिठुनका जे आम महिला सब छथि, जे आम स्त्रीगण सब छथि, तिनका अछिंजल के माध्यम से या फिर संगीत नाटक अकादमी के माध्यम से ओकरा उत्तर पूर्व के राज्य में लऽ जाइ छै, जकर भूरी भूरी प्रशंसा जे छै से महेंद्र मलंगिया जी करैत छथि। तऽ एहि तरहक जे नाट्य परिपाटी हमरा सभक छल, जे नाट्य के विभिन्न विधा रहलैया, कीर्तनिया से लऽ कऽ विभिन्न तरहक चीज हम आबि रहल छी एखन, तऽ जे नाच वाला जे हमरा सभक या नाट्य के जे शैली छलै, दुर्गा पूजा से लऽ कऽ विभिन्न जे तरहक जे आयोजन होइ छलै, ई तऽ एकटा बहुत बृहद बाजार बनि सकै छै जे अपना आदमी के सीजनल रोजगार सेहो भेटतै और ओहिके बाद ओहिके संग संग कोनो दोसर रोजगार सेहो करै। की एहि विधा के जियाल जा सकैया पुनः? बिल्कुल। हम एकटा अहाँके पाछू एकटा बड़ बहुत छोट 2 लाइन के खिस्सा कहि दै छी। खिस्सा नहि, एकटा की कहै छै जे एहिमे मनीष झा बौआ भाई के बड़ा सुन्दर प्रश्न एलनि हेँ, ओहि पर हम अबै छी। ताहिसँ पहिले अहाँके एकटा 2 लाइन के खिस्सा कहि दै छी। मने जेना एहि घर में हम छी तऽ एहि गली में 5टा घर छै। एगो घर में कलाकार रहै छै, एगो घर में बिजनेसमैन रहै छै, एगो घर में नौकरी करे वाला IAS रहै छै, आ एगो घर में मानि लिअ कतौ सफाई कर्मचारी रहै छै। ठीक छै। आ एहि रोड पर जब केओ आबि कऽ शौचालय कऽ दे आँय, तऽ की ओ गंध तऽ पांचों के घर में जेतै? बिल्कुल। आँय, बिल्कुल। तहिना तहिना जँ आइ अहाँ पत्रकार छी, अहाँ कलाकार छी, अहाँ बिजनेसमैन छी, अहाँ सामाजिक मतलब की कहै छै कतौ नौकरी करै छी या कोनो सफाई कर्मचारी छी, अहाँ व्यवसाय से किछु हो, जँ पूरा वातावरण में क्राइसिस छै, इमोशनल क्राइसिस छै, मोरल क्राइसिस छै, हर फील्ड में कने कने का इफेक्ट करबे करते। जहिना बिजनेस में भेलैया मोरल के कमी, तहिना कलो में भेलैया मोरल के कमी। तऽ इएह आब कने विक्रांत वाला अगिला नाम हमहूँ लै वाला छलहुँ, विक्रांत। पूरा देश में हमरा जहां तक एखन तक के जे अपन अनुभव है, विक्रांत एकटा सिंगल आदमी है जे झिझिया के एकटा मॉरल चीज के एतेक बेसी व्यावसायिक रूप से आनि देलकै। विक्रांत के सही मायना में जब मिथिला रत्न अय तऽ विक्रांत। बिल्कुल। ओना मिथिला रत्न तऽ अथी बहुत रास मजाक फेसबुक पर देख, सही मायना में काज कर रहल है विक्रांत, काज कर रहल, नोटिस लेनहार नहीं छै। ठीक छै। दोसर बात, एकटा मनीष के प्रश्न छल लऽ लिअ, ओहि संगे जोड़ैत एकरा आगू बढ़ाबी। अगर अहाँके प्रश्न भेट रहल है तऽ अहाँ सब प्रश्न लऽ सकै छी। हाँ, हमरा देखा रहल है। मनीष लिखै छथि जे कला सँ रोजगार में संभावनाक बात सँ सहमत छी, मुदा कला के व्यावसायिक स्वरूप में स्वीकार्यता हेतु आर्थिक पारदर्शिता आ मानदेय में भेदभाव सँ आहत कलाकार के कोन विश्वासक संग जोड़ि कऽ राखल जाय? बड़ा सुंदर प्रश्न छै। सबटा मूल रूप से अर्थ पर आबि कऽ टिकै छै। तऽ दूटा चीज छै, या कोनो काज कोनो एकटा सिस्टम छै, और सिस्टम में अहाँ तऽ कतबो फुल प्रूफ सिस्टम छै, हम ओहि दिन कहने रही जे आइ के डेट में भगवान तक सर्व। बिल्कुल ठीक छै। 10% 15% लूप होल जे पूरा फुल प्रूफ सिस्टम छै ओहू में 10-15% लोग कला के रोजगार के संभावना छै, एहिसँ सहमत छी। मुदा कला के व्यावसायिक स्वरूप में जे मानदेय और आर्थिक के पारदर्शिता, हिनकर जे प्रश्न के पाछू जे सोच छनि ओहि के बारे में हम कहि दी, मानदेय और पारदर्शिता के लेल तऽ से पारदर्शी मैक्सिमम डे टू डे भऽ रहल छै। एक बेर एकटा बड़का पहाड़ी नेता के आयल रहनि स्टेटमेंट जे हम दिल्ली से 100 रुपया पठबै छियै तऽ गाम में 15 टका पहुंचे छै, 5 टका पहुंचे छै, एहन सन किछु स्टेटमेंट रहै आइ 10 साल पहिने, जकर मजाको हाल में फेसबुक पर उठलै। आइ के डेट में बहुत रास लोग कहै छै जे हम दिल्ली से जे 100 पठबै छियै तऽ ओकरा खाता में 100 जाइ छै। ठीक छै। तऽ day by day system update भेलैया, डे बाय डे लोक में जागरूकता भेलैया। एकटा टेक्निकल बात मनीष जी के कहि दै छियनि जे आइ के डेट में जँ गवर्नमेंट ककरो पाइ दै छै, मतलब मेन हिनकर टारगेट गवर्नमेंट के फंडिंग पर छनि, तऽ गवर्नमेंट जे आइ के डेट में ककरो पाइ दै छै तऽ ओ डीबीटी के माध्यम से दै छै। हमरा से बेसी अहाँ बुझैत हेबै ललित, ठीक छै? तऽ डीबीटी के माध्यम से दै छै। जखने डीबीटी में अहाँ जेबै तऽ ओ अहाँके लिस्टेड छै, गवर्नमेंट लग रिकॉर्ड छै। तऽ एखुनका तक काल्हि जते छलैया, पछिला साल जते छलैया, ओहिसँ पारदर्शी एहि साल भेलैया और पारदर्शी अगिला साल हेतै। तऽ ई एकटा लूज पॉइंट छै जकरा की अपग्रेड कयल जा सकै छै। एकर सबसँ छै जे बीच सँ बिचौलिया के हटा दियौ। हम एकटा उदाहरण देबनि हिनका मनीष जी के, जे जियो नाम के कंपनी छै। हम या 1 मिनट कहि दै छियनि। जियो जियो कंपनी छै, jio.net.in। ओ आइसँ 4 वर्ष पहिले हमरे मित्र अनुज छथि अभिषेक देवनारायण, अहाँ जनैत हेबै, ओ जहन जहन एतऽ लंदन से एला वापिस, तकर बाद ओ जियो में ज्वाइन केला और मधुबनी सुजनी के जे हम नाम लेलहुँ हेँ से सुजनी मेन मुजफ्फरपुर के एरिया से ओ सुजनी जोड़ि कऽ, सिक्की जोड़ि कऽ, और आइ कम से कम 5000 अपन मिथिला के 5000, और ई अहाँ jio.net.in पर जाके देख सकै छियै, 5000 आर्टिस्ट सेल्फ हेल्प ग्रुप के माध्यम से जीविका चला रहल छै। सुजनी, सिक्की, मौनी और फैब इंडिया के बनबै छै, सप्लाई करै छै। मिथिलांचल के बात कहै छी, मधुबनी से लऽ कऽ आ पूर्णिया तक के बात, मुजफ्फरपुर से पूर्णिया तक के बात। ई अभिषेक से एखने हमरा 1 घंटा पहिले बात भेल छलै तऽ ओ हमरा कहने छलै। ई सूचना दै छी। मूल बात ई छै जे हम सब अपना सबके तऽ बड़ा कहलखिन गंगेश गुंजन जी, मैथिल जे होइ छै से बड़ दुलारू होइ छै। अहाँ हमरा बड़ दुलारू किछु नहि करत, ओ रुसिए रहत। हँ, और हमसब हमरा सबमे देखियौ मैथिल एहन ब्रेन ठीके दुनिया में नहि छै, मुदा मैथिल के एकटा एकर पैघ फीड जे बाउंस बैक छै, ओ बाउंस बैक ई छै जे हमसब एगो अपन धारणा बना लै छियै आ ओहि धारणा के सत्य मानि कऽ आ ओकरे आगू बुझै छै। ललित भाई कहला तऽ इएह सत्य छै, एगो धारणा बना कऽ ओकरा बना लेलहुँ, अहाँ बारे मे एकटा ई कऽ लेलहुँ, लेट it go. ई बेसी पर्सनल भऽ जेतै। और हम सवाल देखै छी तऽ हमही पढ़ि दै छी, आइ हमही कने अहाँके होस्टिंग कऽ दै छी। बिल्कुल बिल्कुल। अमलेश, प्रश्न जे आबि रहल है विनय ठाकुर जी के, बिहार खास कऽ मिथिला से सिनेमा हॉल समाप्त भऽ गेल अछि, रंगमंच मिथिला पाइ खर्च करे वाला नहीं, तऽ एहि तरहक कलाकार सब व्यावसायिक स्तर पर कोना आगू बढ़ायल जायत? बड़ा सुंदर प्रश्न छै सिनेमा पर। तऽ ई तऽ एकटा विधा विशेष के समस्या छै, ठीक छै। ओहिमे वएह कहलहुँ हेँ जे हमसब एक गली में 5 तरहक लोक रहै छी। कतौ हिनकर जवाब हम दऽ दै छियै, अहाँ दऽ दियौ। हँ, हिनकर जवाब हम दऽ दै छियै। ओ जवाब ई छै जे मैथिली भाषा के पहिल सार्वजनिक यूट्यूबर जे छै से अहाँके सामने बैसल है, अहाँके जवाब दऽ रहल है। 2013 में स्थापित ई संस्थान आई के डेट में 86,000 सब्सक्राइबर पर पहुंचल छै। एहिसँ पहिले डिजिटली अहाँके मिथिला मैथिली के कोनो डॉक्यूमेंटेशन नहि छल। ओकर शुरुआत सौभाग्य मिथिला केलकै। सौभाग्य मिथिला दुर्भाग्य रहलै जे बंद भऽ गेलै। टेलीविजन बंद भेलाके बाद यूट्यूब पर अगर ओ सार्थक काज चलि जेतै तऽ एकटा बढ़िया आर्काइव भऽ जेतै। ओ नहि भेलै। ओहिठामसँ मिथिला मिरर जे काज केनाइ शुरू केलकै से केलकै। कते प्रतिशत लोक जे छै से मिथिला मिरर देखै छियै से कहू? आई इंटायर डे के पूरा दिन के न्यूज, पूरा बिहार के अपडेट, पूरा मिथिला क्षेत्र के अपडेट मात्र 15 मिनट में मिथिला मिरर वेब रेडियो 15 मिनट के ड्यूरेशनो नहीं छै, 10 से 11 मिनट, 9 मिनट, 8 मिनट के ड्यूरेशन रहे छै, जाहिमे बिना कोनो हो हल्ला के एक एकटा जिला के खबर प्रमाणित अहाँके भेटैया। कते गोटा देखै छियै? मैथिली में सिनेमा कतेक बनि रहल छै? जब सिनेमा नहीं बनते, मधुबनी बिहार के तेसर सबसे पैघ जिला छै, पटना, मुजफ्फरपुर, बिहार। और दुर्भाग्य ई छै जे मधुबनी मुख्यालय में एकोटा सिनेमा हॉल नहीं छै। जे जे शंकर टॉकीज, जे मिथिला टॉकीज जनरेशन जवान भऽ गेल, ठीक छै ने? शंकर टॉकीज, मिथिला टॉकीज के नाम सुनि कऽ, दरभंगा लाइट हाउस पूनम के नाम सुनि कऽ क्या जनरेशन जवान भऽ गेलै। मुदा आब ओ नहि देवी छै, नहि ओकरा छै। तऽ जते काल तक मैथिल के इनरिचमेंट नहि हेतै, हम एकटा उदाहरण दऽ दै छी जे फल्ला चीज करबै 3 बजे भोरहरिया में, ओकर 80 मिलियन 85 मिलियन व्यू छै मैथिली में। हाँ, स्तरहीन चीज के बड़ा सुंदर वैल्यू छै। हम बलिराजगढ़ घुमि कऽ अबै छी जाहिठाम से मिथिला के सांस्कृतिक रूपे एकटा रिवाइव भऽ सकै छै। नहि सिर्फ मिथिला, भारतीय संस्कृति के जे छै से एकटा नव आयाम भेट सकै छै। तकरा 2 लाख लोक नहि देखै छथिन। चलू ई तऽ भेल हिस्टोरिकल चीज। हम लोहट, हम रैयाम सकरी कऽ कऽ अबै छियै, तकरा 5 लाख व्यू नहि छै। तऽ जो तकरा 5 लाख व्यू नहि छै तऽ फेर इंडस्ट्री केना अहाँ एस्टेब्लिश कऽ लेबै सिनेमा के? एक मिनट ललित जी, एहि सब चीज के जे बात छै ने, बात एकेटा छै जे एखन हर आदमी के, हर मैथिल के, हम इवन कि हमरा अहाँके सबके ई समीक्षा करक चाही जे हम कते परसेंट मैथिल छी। मतलब व्यक्तिगत हम एकटा व्यक्ति में मैथिली कै परसेंट बचल, ठीक छै, जवाब भेट जाय, जवाब भेट जाय। यौ एकटा एक लाइन हम कहै छी, एकटा व्यक्ति हमरा लिखने, हम तऽ फेसबुक पर लिखने रहियै, एकटा व्यक्ति हमरा कहला तऽ हमरा दिमाग से उलझल, कुमारिल भट्ट के लऽ कऽ, ज्ञान पाखी था कभी जो आज अंगूठा छाप। मिथिला पूरा विश्व के 2टा दर्शन तऽ देलकै, बिल्कुल दिशा देखेलकै। ओहि मिथिला में कुशेश्वर स्थान, मंडन मिश्र, अहिल्या स्थान के बाद झा दिल्ली से जाकर नौकरी से छुट्टी लऽ कऽ रिपोर्टिंग कऽ कऽ अहाँके आनि कऽ चढ़ा दै छथि, मुदा अहाँ देखै लए तैयार नहि छियै। जे एक रति ज्ञान बढ़ि जायत आ ओहिठाम एकटा फुहरपन सन किछु आबि गेलै तऽ ओकरा ले दनादन कऽ रहल छै। नंबर 1 अहाँ से आयल जी। मनोरंजन झा छथि, ओ लिखै छथि, what he can do special for Maithili as a specialist. ई मनोरंजन जी छथि। तऽ संजीव पूनम लिखै छथि, नीक काज कऽ रहल छथि। हाँ ठीक छै, प्रश्न नहि आबि रहल। ई एगो तऽ बात ई उठै छै जे हम कै परसेंट अपन, हमरा अंदर में आत्मा हमर कै परसेंट मैथिल है। हम काल्हिो कहने रहियै जे दिल्ली हमर शहर नहि भऽ सकैया, कारण दिल्ली के हम पहिल पीढ़ी छी, हमर धिया पुता के भऽ सकै छै, किया तऽ ओकर जन्म एतऽ भेलैया, ओकर सबटा चीज एतऽ भेलैया, हमरा लेल तऽ समाज वएह छै। तऽ ओ ई भावना अगिला पीढ़ी में हम दै छियै। बड़ा सुंदर धीरेन्द्र भाई अखनो कहने छलाह। तऽ हम अपने कै परसेंट मैथिल छी। खैर विषय से भटक गेलहुँ हेँ, अबै छी विषय पर। धीरेन्द्र भाई के सवाल से मनोरंजन जी के जवाब दऽ दै छियै जे सवाल मैथिली में भऽ रहल छै, जवाब मैथिली में भेट रहल छै, तऽ सवाल अंग्रेजी में पूछबाक की जरूरत छै? अहाँके भाषा ततेक समृद्ध है, भऽ सकै छै अहाँ जे लिखलियै what he can do या what ever, हम नहि देख रहल छी, भऽ सकै छै ललित झा के अंग्रेजी नहि अबैत होइ। जो जो जर्मनी जे छै, जर्मनी में अगर नहीं बात हुआ अहाँके पता हुए, जर्मनी में 12टा संस्कृत के यूनिवर्सिटी छै एकटा जर्मनी में, ओहिठाम सैकड़ों के संख्या में, हजार में जे छै से अहाँके स्कूल छै संस्कृत के। जो जो जे एटम बम के जे निर्माण करै छै, जे बनाबै छथिन, ओ देखलखिन हेँ जे यूनिवर्स में, मास में जे छै से सबसँ उपयुक्त जे कम्युनिकेशन के लैंग्वेज छै ओ संस्कृत भाषा, ओहि भाषा के यूज कऽ रहल छै। तऽ हमरा अहाँके मातृभाषा में जे भाषा के संवैधानिक दर्जा भेटल छै, ठीक छै अहाँके अंग्रेजी अबैया, you can show where you can show. अहाँ जतऽ प्रोफेशनली जा रहल छी, अगर अहाँ कोनो अंग्रेजिया संगे बजै छी, then you must speak in English. But जतऽ बात वार्तालाप मैथिली में भऽ रहल छै, तऽ हमरा नहि लगैया जे अंग्रेजी में सवाल पूछनाइ कोनो प्रासंगिक छै। भऽ सकै छै एकरा कहता जे नहि अहाँ सबके नैरो माइंडेड छी, बात के गलती कऽ रहल छियै, लेकिन जो जो चीन जे छै से चीनी में इतिहास भूगोल बना सकैया, जो रशिया रशियन में बना सकैया, जो फ्रेंच फ्रेंच में बना सकैया, तऽ मिथिला के मैथिली बजबा में की दिक्कत? एकटा प्रश्न और छनि शैलेंद्र जी, शैलेंद्र कुमार झा दरभंगा से छथि। ओ अलग चीज कहला, लेकिन बड़ा सुंदर प्रश्न है, हमरा लग में जानकारी है तऽ कहि दै छियनि। शैलेंद्र भाई लिखै छथि, हम लोग हम दरभंगा में छी, गारमेंट के हौजरी ट्रेड से कोनो नव सलाह दी। शैलेंद्र भाई अजुका विषय तऽ नहि छै, मुदा हम व्यक्तिगत रूप से बड़ा एकटा जागरूक छलहुँ जे हौजरी ट्रेड वाला केओ भेटतै तऽ हुनका हम मीडिएटर इन्फॉर्मेशन दऽ सकै छलियै ने। बबलू सिंह कऽ के छथि, एगो बॉम्बे में छथि, भटसिमर के छथि, ओ हुनका से बात भेल छल। तऽ एकर बाद अहाँ हमरा ई फेसबुक पर मैसेंजर में बात कऽ लेब तऽ बबलू साहब के नंबर दऽ देब, बबलू जी अहाँ के लेल कारगर भऽ सकै छथि, तऽ हुनका से विषय में विमर्शो भेल छल। हाँ ललित जी। हाँ, तऽ वएह बात छै जे अहाँ अखने एक दिस एकटा सवाल हमरा आबि रहल है जे मधुबनी में रंगमंच किया नहि स्थापित भऽ रहल छै। दोसर बात ई छै जे जँ मनोरंजन जी मैथिली में पत्राचार करतै, जँ हरेक ऑफिस में मैथिली में लिखेतै, तऽ ओ अहाँके संवैधानिक भाषा भेटला के बाद नीतीश कुमार कतबो छटपटा के मरि जेतै, अहाँ मैथिली में पत्राचार करबै तऽ ओहि संस्थान के एकटा मैथिली ट्रांसलेटर राखऽ पड़तै, ओ मैथिली में जवाब देतै, एकटा रोजगार बनि सकै छै। ठीक छै, अंग्रेजी अहाँके जतऽ शो करबाके, जतऽ प्रदर्शित करबाके अहाँ करू, नहि कतेक छियै अहाँ, अहाँ जँ मैथिली बजबै तखने टा मिथिला बजतै। आइ अहिल्या स्थान के हम बात कऽ रहल छी या गिरिजा स्थान के बात कऽ रहल छी, हम ओहि बागतारा फुलवारी के बात कऽ रहल छी, जे फुलवारी के मैथिल के कोनो फर्क नहि पड़ै छै जे मिलन कतऽ भेल छलनि, प्रथम भेंट कतऽ भेल छलनि। ओ वीडियो अगर ललित झा अहाँके मैथिली में बना कऽ दैया तऽ अहाँके लेल कोनो वीडियो नहि है, लेकिन ओ पूरा हिंदुस्तान, पूरा यूनिवर्स, पूरा दुनिया ललायित छै जे राम सीता के कतऽ भेंट भेल छलनि। ओ वएह कंटेंट के, वएह विजुअल के जो हम हिंदी में बना कऽ दियै तऽ मिलियन में व्यू भऽ जायत। तऽ जते काल तक अहाँ ई चीज नहि सोचबै जे मैथिली में किया नहि, अंग्रेजी बेसी बाजि लेने, अंग्रेजी में सवाल लिख देने हम प्रासंगिक भऽ जायब, तऽ हमरा तऽ नहि लगैया। कारण 8 साल से भारत सरकार में काज केला से पहिले हिंदी अंग्रेजी, आइयो परिवार हिंदी अंग्रेजी से चलैया, रिपोर्ट हमर वएह में जा रहल है, मुदा दुनिया तऽ कम से कम ललित झा के मैथिली में चिन्है छै। चाहे लोग गारि पढ़ैत होइ, लोग नीक कहैत होइ, अधलाह कहैत होइ, लेकिन ई थोड़े कहै छै जे मंत्रालय में जाकर दलाली कऽ लेलकै, ई कहै छै जे मिथिला मिरर में दलाली केलकै ने, मैथिली करू ने। बैद्यनाथ चौधरी बैजू के एहिठाम हम कोट करऽ चाहब, बैजू बाबा बड़ा बढ़िया कहै छथिन जे अगर अहाँ गाइयो पढ़ै छी तऽ मैथिली में पढ़ू, सुनै में कनि नीक लागत। बड़ा सुंदर गप। रामशंकर झा जी लिखै छथि, मिथिला में जल संरक्षणक कार्य सँ रोजगार, खास कऽ शुद्ध जल के मैन्युफैक्चरिंग, पुरैनी पातक रोजगार। बड़ा सुंदर ऑप्शन छै, बहुत सुंदर कहलखिन है। हिनका हम कहि दै छियै मधुबनी के रंग पूर्णी पात के जहां तक बात छै तऽ पूर्णी पात पर हम कए बेर एहि विषय के उठेलहुं हैं। डॉक्टर संदीप झा के संगे चूंकि बहुत रास पोखरि ओ रखने छथि, हुनका हम कहने छलियनि हैं, अहाँ वीडियो देख सकै छियै पूर्णी छै। और अहाँ के जे बिजनेस संबंधित जे प्रश्न है, कपड़ा छलनि हैं, प्रभात सर के संगे जे हमरा सबके बातचीत है ताहिमे अहाँ देख सकै छियै, सारा जवाब भेट जायत। अजय भैया छै बिजनेस के लऽ कऽ, हिनको संगे अगिला 2-3 दिन में हमसब बातचीत करब, हो सकै छै अगिला 2-3 दिन में इहो हमरा सब संग रहता, तऽ बिजनेस वाला जे चीज छै ताहि पर हमसब बात कऽ सकै छी। आ फेर कने विषय से हमरा सब विषयांतर भेल जा रहल छी। हाँ, श्रीचंद कामत जी के एकटा, हाँ, श्रीचंद कामत जी के बड़ा सुंदर प्रश्न आबि रहल है। मिथिला के रोजगार के अपार संभावना छै, चाहे सिनेमा आ सिनेमा के इतर, बस कलाकार व अन्य रोजगार से जुड़ल व्यक्ति के सम्मान करे पड़त, नहीं तो गावे वाला के गवैया, नाचे वाला के नचनिया। श्रीचंद कामत जी बहुत बहुत सहमत छी अहाँ से। आई ये श्रीचंद कामत जी के जे बात छन ओही से ओ बात के हम एकटा उदाहरण कहब तऽ लंबा भऽ जायत, नहीं कहब एखन, मुदा ई बात जरूर छै कला मरे के जे लोक कला छै अपन सबके श्रीचंद भाई, ओ मरे के सबसे पैघ कारण इएह रहल ये समाज में ओकर तिरस्कार केनाइ, ओकरा ओहि हिसाब से आदर नहीं भेटलै, बुझलियै। मधुबनी रंगमंच पर किछु कहलियै अहाँ, तऽ हमरा किछु मधुबनी के रंगमंच पर की कहने छलियै ललित जी? अरे हम ई कहै छलहुँ जे लॉकडाउन के बाद जखन चीज रिवाइव भऽ रहल छै, नाट्य विधा छै, नाट्य विधा के पुनर्जीवित करी, जेकि एकटा सीजनल ई चीज भऽ सकै छै। मैथिली जेना गायक सब जा रहल छै तऽ गायक तऽ मानि लिअ 2 राति अगर गायक जाइ छथिन तऽ 2 राति नाट्य शैली से भऽ सकैत छै। तऽ एहि विधा के केना परिमार्जित केना जे छै से पुनर्जीवित? हाँ, हम कहै छी मधुबनी रंगमंच पर जे हमर एकटा दर्द है, ओ दर्द कहै छी। मधुबनी में सिंगल एकटा व्यक्ति छै जे अपने रंगकर्मी नहीं छै, लेकिन जहिया से हम देखै छियै तहिया से ओ आदमी चाहे जेहन अवस्था में मधुबनी के रंगकर्म होय, असगर कन्हा पर आइ तक घींच कर रखने छै, ओ छथि इंद्रभूषण रमन बम बम। मधुबनी इप्टा आइ जते मैथिली रंगमंच देखै छियै मधुबनी या मधुबनी से बाहर या दिल्ली के समृद्ध मैथिली रंगमंच जे अहाँ देखै छियै, ओकर जड़ि में एक आदमी छै, ओ छै इंद्रभूषण रमन बम बम। इप्टा इप्टे सबके my बाप छियै। जते एखन संस्था देखै छियै, बड़का बड़का लोक सबके देखै छियै जे अपन जीवन में अपना आपके स्थापित केला है रंगमंच में, इवन कि दिल्ली रंगमंच सेहो, ओकर जड़ि छियै इप्टा। मधुबनी में आइ महेंद्र लाल कर्ण एहन लोक छथि जे हमसब आइसँ 30 वर्ष पहिने ओ आधे अधूरे सन नाटक केने छै। मधुबनी में ऋषि वशिष्ठ छथि रंगकर्मी में, महेंद्र मलंगिया जी के घर छनि रंगकर्मी में, महेंद्र ई छथि, विभूति भैया छथि, गोकुल भैया, गोकुल भाई छलाह जे जाबे नौकरी में नहीं छलाह ताबे जमघट चलबै छलाह। बड़ा सुंदर एकटा माहौल छलै। लेकिन वएह चीज छै, ओहिठाम रोजगार से जँ जँ लोक निकलैत गेलै, रोजगार से रोजगार परक नहि भेलै, नतीजा ओ ठमकि गेलै। लेकिन संभावना छै, ऋषि वशिष्ठ कमिट केला है जो बहुत जल्दी ओहिठाम काज करता, एतेक सूचना देबाक छै। हाँ, आगू एकटा चीज हमरा और जानऽ चाहै छी जे जेना झिझिया के विक्रांत लऽ कऽ आरम्भ बढ़, तऽ विक्रांत चूँकि एहि दुआरे बढ़ले कहलहुँ अहाँ जे बहुत गोटा एहि सँ नाराजगी नहि, कारण विक्रांत हमर बहुत अभिन्न मित्र छथि अछि, जे कहि सकै छै हमरा सबके लंगोटिया वाला बातचीत है, ताहि दुआरे बात नहि छै। तऽ जे जट जटिन जे छै, तऽ जटा जटिन के जे एकटा पारंपरिक फॉर्म छै, तऽ तकरा दुनिया के किया नहि देखाल जा सकैया? ई तऽ बहुत ओहि पर है, ओहि पर अनुष्ठानिक चीज छै, रिसर्च भऽ सकै छै। अहाँ देखियौ सही अहाँके एकटा उदाहरण कहै छी, ई बड़ा दर्द छै। देखियौ एकेडमी से जोड़लियै नहि एकरा। हम की केलियै, हमसब गलती की केलियै जे झिझिये के या जट जटिन के बड़ा सुंदर देखियौ परफॉर्मेंस कोनो देखबै मेलोडियस हेबाक चाही, जेना मसाला फिल्म होइ छै, तऽ मसाला थोड़े बढ़िया कॉस्ट्यूम, स्टेपिंग, वेस्टर्न बीट पर डांस, ई सब कऽ कऽ ओकरा कऽ देलियै बड़ा सुंदर। काल्हि खन एकर जड़ि हम कहै छी, शंकराचार्य के काल्हि हम फेसबुक पर देखैत रहियै, ओ कहलखिन जे आज से 25-30 वर्ष पहिले कोनो बड़का भारी व्यास के कथावाचक के ओ कहलखिन जे अहाँके जे चेला चपाटी अइ से राम कथा या कृष्ण कथा या कथावाचन के जे दर्शन छै ओकरा छोड़ि कऽ खाली कथा कहै छी। एकर जे अगिला पीढ़ी औतै ओहि कथावाचन में से कथो के छोड़ि देतै आ खाली गीत संगीत करतै। गीत संगीत के लऽ कथा, हाँ, कथा के पाछू जे दर्शन छै, पहिल पीढ़ी दर्शन छोड़लकै, दोसर पीढ़ी कथो छोड़ि देलकै, तेसर पीढ़ी ओकरा नाच बना देलकै। ठीक छै, सेम तहिना भेलैया अपन सबके लोक कला में। अपन सबके जे अनुष्ठानिक लोक कला छै खास कऽ ओहिमे जे दर्शन छै, ओहि दर्शन के छोड़ि कऽ मसाला डालि कऽ ओकरा प्रस्तुति परक बना कऽ मंच पर करा कऽ हमसब खुश भऽ जाइ छी। लेकिन दर्शन पर काज नहि केलियै, ओकरा एकेडमिक्स पर काज नहि केलियै, नहि तऽ ओ काज जे आइ शुरू भऽ रहल छै ओ काज अहाँके आइसँ 20 वर्षक बाद ओकर फल देखना मे, जेना अहाँ कहलियै जेना कुडियट्टम वगैरह छै तेना ई जा सकै छै। भारंगम में सलहेश एहि छला है, सलहेश नाटक भेलै, ओहिमे बटाई के पात्र जे छै से अहाँ यदुवीर जी, देवनारायण जी, अभिषेक देवनारायण जी, सब गोटा ओ यदुवीर यादव जी के क्रेडिट देल जाय। हाँ। ठीक छै, सब गोटा के क्रेडिट जाइए। हाँ ठीक छै, कप्तान यदुवीर जी छलाह तऽ हुनका बेसी क्रेडिट जाइ छै। सलहेश के बाद हमरा सब आल्हा उदल छै, शीत बसंत छै, ओहिके बाद मैना गोबना छै, ओहिके बाद लोरिक छै। तऽ एहन एहन तरह जे सामाजिक जे विषय वस्तु से चीज जुड़ल छै तकरा किया नहि रिवाइव कयल जाय, तकरा किया नहि? आब नहि, बड़ा सुंदर। हम अहाँ हमर जे दर्द अइ से कहै छी। आब तऽ ई जे अहाँ बात कहि देलियै, आब रोजगार छोड़ि कऽ हम अहाँके सामाजिक संरचना के बात कहै छी। सलहेश अहाँ एतेक जागरूक लोक समाज में, ललित नारायण झा अग्रणी लोक या बहुत रास लोक देख रहल छथि, अग्रणी लोक सब छथि जिनका से प्रभावित छनि हजारों लोक। लेकिन हमरा एकटा बात कहू, अपन सबके सामाजिक संरचना जे छै ओकर सुदृढ़ करे में जे योगदान राजा सलहेश के छनि ओ योगदान ककरो नहि छनि। बिल्कुल उदाहरण दै छी, जाहि पक्ष पर हमरा अहाँके आइ तक बताले नहि गेल, सलहेश नाच केवल या सलहेश देवता छथिन, ओ पर्टिकुलर एकटा जाति विशेष के लोक देवता अपन देवता छथिन, एतबे हमरा अहाँके पता है। लेकिन हम अहाँके एकटा बात पूछै छी, प्राचीन समाज में एक मिनट हम लेब पर, लेकिन इन्फॉर्मेटिव चीज छै। प्राचीन समाज में सबसँ पैघ मेहनत कश जाति कोन रहे छै? एखनो मुसहर जाति छै। जे ओकरा ओ जाति के लोग बहुत बेसी मेहनत करै छै, मेहनत कश छै। सबसँ पैघ लड़ाका जाति पासवान जाति के लोग छै। सबसँ पैघ पशुपालक वर्ग जे रहै ओ रहै यादव जाति। तीनू जाति के लोक देवता के जहन पूजा होइ छनि तऽ ओहिमे अपन जैसा मानि लिअ सलहेश पूजा भेलै तऽ ओहिमे 4 कुड़ी लगतै, तऽ 1 कुड़ी दीना भद्री के लगतनि, 1 कुड़ी भुइया बाबा के लगतनि और आधा 2 कुड़ी सलहेश महाराज के लगतनि। तहिना हुनका सबके हेतनि। आब देखियौ ई कतेक पैघ कंसेप्ट रहै जे समाज के 3टा समृद्ध जाति, समृद्ध जाति जे रीढ़ छै, जकरा पर समाज ठाढ़ छै, ओहि जाति के में कहियो आपस में वैमनस्यता नहीं होय, ताहि के लेल एतेक पैघ रचना भेल हेतै संभवतः। एक्चुअल की छै रिसर्च के विषय छै, हमहूँ अध्ययन कइए रहल छी। मुदा ई दर्शन आइ तक हमरा जहन पछिला 3-4 साल से अपने लोक सब जाकर बात करऽ लगलो हैं तऽ लोक में ई बात छै, लेकिन ई बात विद्वान सब में नहीं छै। बहुत रास विद्वान भेटलो हैं, हेतनि कतौ, हमरा नहीं बुझल है से हम हुनका से नहीं भेटलो हैं। बहुत रास विद्वान से हम भेटलो हैं, करीब 20-25 टा एक्सपर्ट से बात केलहुँ हैं, तऽ ओ चीज नहीं भेटल। ओ चीज हमरा भेटल कतऽ, तऽ अहाँके मोन हैत हाटीडी चौक से आगू जे हरिओम के बाबू महावीर पासवान छथिन, छलखिन है बेचारा, वो एक्सपायर कर गेलखिन, हुनका से बात केला बात हमरा ई बात पता चलल। सलहेश एतेक पैघ, सलहेश के पाछू राजा सलहेश, दीना भद्री, जतेक नाम अहाँ कहलियै, हुनका सबके पाछू जे दर्शन छै ओहि दर्शन के पकड़ऽ पड़त आ ओहि दर्शन के सुनऽ पड़त, तखने टा जाकऽ समग्र विकास हेतै। बौद्धिक विकास के जे बात छै तखने टा हेतै। सिर्फ ई नाच और एकर अनुष्ठानिक पक्ष तऽ हमसब बुझबे नहि केलियै। नाच और नाटक बना कऽ, मेलोडियस बना कऽ, मनोरंजन वाला पार्ट खाली एखन तक बुझलियै, एकरा एजुकेशन वाला, मैसेज वाला पार्ट पर सेहो काज करऽ पड़त। अच्छा, कनेक कनेक जे छै, कनेक अहाँके थिएटर दिस अबै छी। जँ एम्हर आबी हम, संभवतः हम भऽ सकै छै आगाँ प्रकाश जी से सेहो बात करबनि, तऽ एहिमे जे छै से जो एनएसडी के हमरा सब ली और अहाँके जे संगीत नाटक अकादमी छै या सॉन्ग एंड ड्रामा डिविजन्स छै, तऽ एहि सब में कतेक अपॉर्चुनिटी छै, की केना संभावना छै एहि सब में? देखियौ, ओहिमे संभावना तऽ छै, संभावना बहुत बेसी छै। जेना एनएसडी छै, प्रकाश के बने नाम लेलहुँ हँ, प्रकाश बहुत काज केलक रंगमंच में, केला है प्रकाश, रंगमंच में बहुत रास काज केला है। बिल्कुल। मुदा देखो, संगीत नाटक अकेडमी में चूंकि हम एहिठाम नौकरी करै छी, तऽ हम एखन एकटा व्यक्ति के रूप में अहाँ से बात कऽ रहल छी, एकटा मैथिल के रूप में, कोनो औपचारिक चीज नहि, अनौपचारिक रूप से। तऽ ट्रेनिंग के लेल एनएसडी छै, एहिठाम प्रकाश छथि एखन, लोक सब संपर्को करै छनि, हुनका माध्यम से बहुत रास बच्चा के, मैथिल बच्चा के भेबो केलैए अलग अलग जगह पर। बिल्कुल। तऽ ओ ट्रेनिंग के लेल छै। ओहिसँ पहिले ओ ट्रेनिंग, ओहिमे एडमिशन और परीक्षा दै के से पहिले जे तैयारी होइ छै, जाहिमे 4-5 टा प्रोडक्शन होइ छै, या ओ नहि होइ छै कोनो इंटरव्यू के तैयारी के चीज के, ओहि चीज के तैयारी के लेल जे जे वर्क काज छै, ओहि के लेल अलग अलग ग्रुप संगे नाटक करू या ई करू, ओकरा सिखियौ, समझियौ, अलग अलग तरहक नाटक पढ़ियौ। तऽ चूँकि एनएसडी के ट्रेनिंग जे होइ छै ओ एकेडमिक ट्रेनिंग होइ छै, तऽ एकेडमिक ओहिमे अहाँके सब किछु पढ़ायल जाइ छै, प्रस्तुतियो और ओहि के पाछू के दर्शन सेहो, जे दर्शन के बात हम एखन मैथिली के 2-1 बात के लऽ कऽ केलहुँ हेँ, तऽ ओ एकेडमिक पार्ट भेलै टोटल। तऽ ओहिके जे तैयारी होइ छै, ओ तैयारी करैत ओ अहाँके चूँकि बड़ा लम्बा छै, लम्बा तऽ नहि छै, मूल रूप से कही तऽ वएह छै जे ओहिमे जाइके लेल ओहिसँ पहिले 4-5 टा नाटक करक चाही, और नाटक कऽ कऽ सिर्फ हाजिरी बनेबाक बात नहि, ओकरा कने तैयारी जकाँ करक छै। और कठिन थोड़ेक होइ छै, लेकिन भऽ गेलाके बाद बहुत बेहतर और बहुत सुन्दर होइ छै। बहुत रास मैथिल के भेबो के लिए। तऽ अबै वाला समय में, अंत अंत में हमरा सब आबि गेल छी, अबै वाला समय में मैथिल युवा के कला से केना देख रहल छी? मानि लिअ कुम्हार एकटा विधा भऽ गेलै, माटि एकटा विधा छै, ओहिके बाद जे छै से छोटका करघा वाला में तऽ अपार संभावना छै, तऽ ओहिमे जे लोक सब आबै तिनका सबके की कहऽ चाहबनि जे अपना घर में बैसल हमसब सेहो नीक काज कऽ सकै छी, ओहिमे कनेक दिमाग कनेक ट्रेनिंग लऽ कऽ हमसब दुनिया के एकटा नया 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 चीज दऽ सकै छी, ताहिके लेल की कहऽ चाहबै? हे यौ, एकेटा चीज कहऽ चाहबै जे मोन के कने थिर करू। मोन के थिर कऽ कऽ अहाँ सोचियौ जे अहाँ के छी, अपना आपके अहाँ के छी। और मैथिली के जेना अपन सबके जे कला छै मूल रूप से मिथिला में, ओ कला दिनचर्या छी। बस जेना एकटा ई खपड़ा वाला छै, ओना हजारो छै, केओ पुरैनी पात कहला है, केओ किछु कहला है, केओ अपना सब ओहिठुमका खादी भंडार मोन हैत, मधुबनी के खादी भंडार है। आब सब एहिसँ पैघ उदाहरण की देब कला यौ, जे अमरनाथ मिश्र, मिथिला गृह उद्योग अमरनाथ मिश्र, ओहो तऽ संस्कृतिये के एकटा पार्ट भेलै ने, ओ तऽ कोनो तरकारी के बिजनेस नहि छी। तऽ अब एहिसँ पैघ चीज की, पूरा दुनिया के अदौरी कुम्हरौरी मरुआ चिक्कस पूरा नॉन मैथिल के खुआ देलखिन जे आयरन आ प्रोटीन किदन किदन, एहिमे बहुत रास चीज छै। मखान के कएटा प्रोडक्ट भऽ सकै छै, तऽ मार्केटिंग के प्रश्न। मरुआ कला के जे मरुआ के बारे में तऽ हम सहज चीज कहि रहल छियै जे, और बहुत प्रमाणित रूप से हम कहि सकै छी कि डॉक्टर अगर सुनि रहल छथि तऽ एकरा टेस्ट कऽ सकै छथि जे जहिया से मिथिला में मरुआ हटि गेलै तकरा बादे जे छै से अहाँके कैंसर मिथिला में प्रवेश केलकै। जा धरि मरुआ छलैये ता धरि कैंसर नहि छलै मिथिला में। बेशक जहिया मरुआ रहे तहिया लोग इनार के पानि पीबै छलै और इनार के पानि में दुनिया भरि के आयरन पायल जाइ छै, लेकिन तैयो किछु नहि भेलै मैथिल के। तैयो एक एकटा मैथिल दिन में 2 कट्ठा खेत जे छै से कोड़ि के आबि जाइ छलै। ई तऽ एकटा हम बहुत साइंटिफिक गप कही। ई तऽ एकटा बात हम अहाँके एकटा चीज हम छूटि गेल हमरा से। डॉक्टर अनिल चौधरी छथि, ओ बड़ा सम्माननीय व्यक्ति छथि, सर के प्रणामो करै छियनि एतऽसँ हम। पूरा दुनिया में ध्रुपद घराना एकटा अपना आपके मतलब बेस्ट ऑफ the classical वाला जे छै, क्लासिकल तऽ नहि, क्लासिकल पार्ट में एकटा पैघ स्थान छै दरभंगा के ध्रुपद घराना जी। मुदा कै गोटा ध्रुपद सिखैया या ध्रुपद गाबऽ लगे तऽ कै गोटा बैसतै? ध्रुपद सिखैया ओ तऽ दूर दूर के बात छै, कै गोटा हम मलिक, कै गोटा रामचतुर मलिक के चिन्है छथि, ई एकटा सेंटेंस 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 पूरा करऽ दिअ, कै गोटा देखै छै। आब अहाँके हम नाम नहि लेब, बड़का बड़का गायक देखियौ की होइ छै तऽ मने सस्ता चीज बड़ जल्दी होइ छै। हँ, तऽ जँ रामचतुर मल्लिक जी के परंपरा के बचा कऽ राखल जाय तऽ ओ जे केओ व्यक्ति गबै छथिन, जे केओ गायक छथि और सिद्धहस्त गायक छथि, मैथिली के मानल गायक छथि, हुनका सबके देशी से चलानी होइत देखलियनि, बड़का बड़का नाम के। हँ, तऽ ओ आज कहबनि तऽ कहता एक लाइन जे मार्केट में चलै छै से हम चलबै छी। तऽ ओकर ओकर तऽ विवाद बड़ छै, बहुत रास उत्तर छै, बहुत रास प्रत्युत्तर छै, लेकिन नहि ठाढ़ भऽ कऽ तें नहि कहलहुँ हेँ जे कलाकार होइसँ पहिने ठाढ़ भऽ कऽ सोचियौ जे हम कलाकार किया भऽ रहल छी। हँ, या चलानी चीज दुआरे कि देशी चीज दुआरे। हमरा देशी चीज के लऽ जेबाक सलहेश अनुष्ठानिक के, सलहेश के बहुत रास नाच देखने हेबै, लेकिन सलहेश के जे अनुष्ठानिक पार्ट छै ओकर 17टा प्रदर्शन भारत के 9टा राज्य में हम खुद करबेने छी। यदुवीर जी अपन, यदुवीर जी ग्रास रूट पर काज कर रहल छथि, ओ 17टा परफॉर्मेंस 9टा स्टेट में सलहेश के अनुष्ठानिक पार्ट के केने छथि, बुझलियै। लेकिन दुनिया के सलहेश अनुष्ठानिक के पार्ट नहि बुझल छलै। हमसब चलानी भऽ जायब तऽ चलानी हैब तऽ किछु नहि होयवला छै। एकटा फैंटेसी में कलाकार भेनाइ और एकटा अंदर से कलाकार भेनाइ, एहि दुनू में कने अंतर छै। और अंदर से जे कलाकार अहाँ छी तऽ अहाँके आगू बढ़ैसँ केओ नहि रोकि सकैया। हम तऽ देखै छी, लेकिन की होइ छै कलाकार के तऽ कोनो सर्टिफिकेट छै ने जे अहाँ फलां यूनिवर्सिटीसँ BSc कऽ लिअ तऽ हँ अहाँ BA भऽ गेलहुँ। कलाकार के सर्टिफिकेट तऽ केओ दै नहि छै, ओ तऽ अपने स्वपरीक्षण स्वनिरीक्षण से होइ छै। तऽ पहिल डेग, अंतिम लाइन इएह कहै छी जे जँ अहाँ कलाकार बनऽ चाहै छी तऽ पहिल डेग अहाँके बुझऽ पड़त जे कला अहाँ चलानी कला नहि हो, फैंटेसी में कलाकार नहि बनू। अहाँ कला जे कला के जे मूल स्वरूप छै, ओकर जे दर्शन छै, ओकर जे ज्ञान छै, अकादमिक रूप से कलाकार बनू तऽ अहाँ के आगू बढ़ै से केओ नहि रोकि सकैया। चलानी रूप से कलाकार बनबै आ सोचबै जे हम कलाकार छी तें हम कने इहो काज कऽ ली, मने हम कलाकार छी नहि होइ छै, आब हम खोलि कऽ कोना कहू, गरियाबऽ लागत। जेना महाकाल, महाकाल अहाँके आइ काल्हि कतऽ बेसी भेटता? तऽ तहिना हम कलाकार छी तऽ हम ओहो कहली, हम ओहो कहली, चौके चौराहा पर महाकाल बेसी भेटै छथिन आइ काल्हि, छै कि नहि? आ महाकाल के नाम लऽ कऽ आदमी हर कर्म कऽ लै छै। तहिना अहाँ कलाकार भऽ कऽ सब किछु करैत अहाँ कलाकार बनी, अहाँ अकादमिक रूप से कलाकार बनू ने, तऽ अहाँके आगू बढ़ै से केओ नहि रोकि सकैया, बुझलियै? ई नहि होइ छै जी। पवन भाई, प्रायः बातचीत जे छै से एकटा बातचीत के एकटा समय सीमा राखल जाय और बहुत सार्थक बातचीत भेलै। उम्मीद करै छी जे अगिला और एहने एहने अहाँ सब संग जे विभिन्न विधा के लोक। हाँ, एक लाइन और कहि दियौ, एक लाइन और कहि दियौ जे जिनकर प्रश्न अनुत्तरित रहि गेल हुए वो व्हाट्सएप से या फेसबुक के पर्सनल चैट पर अपन उत्तर लऽ सकै छी, या हम कोशिश करब जे छै से हम माफी चाहब, कारण पता नहि आइ हमरा सवाल नहि देखा रहल है। और मनीष झा बौआ भाई के जे प्रश्न छलनि हेँ, प्रश्न के अंत में ओकर जवाब हम दैत और एकरा वाइंड अप करब। जे हुनकर जे दर्द छलनि हेँ ई छलनि हेँ जे केओ गोटा कलम से सृजन करैत छै ओकरा किछु नहि भेटैत छै, तऽ जे पारितोषक होइ ओहिमे सबके कने ने कने चीज भेटे, ओहिमे जे सृजन करै छै हुनको कने एक रति रिजर्व हुअ पड़तनि, कने हुनका जे छै से अपन अपन अपना के कने भारी बनाबऽ पड़तनि। जो अहाँ लग चीज अइ तऽ बिना मूल्य के हम ककरो नहि देबै, 1 टका लेबै लेकिन मूल्य लेबै। और मैथिली में किछु गोटा कऽ रहल छथि जे हमरा 5000 टका चाही तखने टा अहाँके हम एकटा गीत देब, नहि देब हमरा तऽ हमर गीत हमरा घर में राखल। बिल्कुल, अहाँ व्यावसायिक नहि बनबै तऽ सामने वाला सेहो अहाँके व्यावसायिक नहि बुझत। तें हमरा सबके खुजल बाजार में स्वयं के व्यावसायिक बनेबाक चाही। और जब मैथिल में ई प्रवृत्ति आबि गेलै तऽ मिथिला मैथिली समृद्ध हेबे करतै, तो कला से रोजगार सेहो हेबे करतै। पवन भाई बहुत बहुत धन्यवाद अहाँके, बहुत बहुत स्वागत, बहुत धन्यवाद।